पप्पाके कहलियै ओहि दिन बुक कीन दिअ तऽ बुक नहि कीन देलकै, ताहि दुआरे आइ पढ़ऽ नहि गेलियै। आ पप्पा मम्मीके सोचाइ नहि कथू कि पढ़ऽ जैतै कि नहि जैतै, कथी करी नहि करी है। ओहि सुन दिन ना। नहि कहले कीन दिअ। आर आइ हम सुन। घरे छी बैठल। कथी बन बनाइ छ अकेले में तू रे? नहि कहतू। सुन ना, कथी कहलु? तू खेत ल जो गहूम ला, आ तोहर पापा जन के लागी खोजे गेले आती ना, त हमहू दुनू कोई अबै छियै। खेत में? हाँ, खेत में। कतऽ जो ना। गेली? जा, चल एलिए। नहि भेल जन। नहीं भेली जन ये? पूरे गांव घूम एली, बुझलियै? घामे पसीने ततरा गेली। आजकल जनो ना भेटे है, कते महंगा जन भऽ गेलै से। सुनू, जन नहीं मिलत। आ देखै छियै, मेघ बिहार के समय है, पत्थर गिरती तऽ पूरे गहूम के रोया रोया कर देते। ना कर बेटा। कथी? तू चल अगाड़ी, हम मतारी अबै छियौ। हाँ, चल तू अगाड़ी। खेत में जाइए। हाँ, खेत में जो। आ खेते में रहिया, बकरी वाली सबके देखिए। देखैत रहिए, देखैत रहिए, मारे रे, गाय बकरी भैंसी वाली सब रहै छै, बुझले? हाँ, होतै। जो, आ ओए जे कतौ जाइए ना। हे रे बेटा, बिस्कुट कीन देबौ। हाँ। बुझि गेलै, धिया पुता है तऽ कथी। हसुआ में दांत कुटाइल कि ना? हाँ, कुटाइल है। तनिका बैठे दू हमरा। हाँ, सुति रहू ना कनिका देर आरो। ये की कहू, वही कतारी चलि गेल छली कि फेकना के घर दिसन। हाँ। बाप रे, फेकना के घर दिसन तऽ जाने बन है, सब सब दोसर के खेत में काम करिए। एक दू कोई रहबो कली, कहलिए तऽ कहै छै, हमरा अपने काम है। आजकल महंगा भऽ गेलै जान, बिना हजारी से न टसकै आ है। ओहि महीना जे रहै छी बैंक जकाँ मुँह बने से न देखै छियै? बैंक लेखा मुँह बने तऽ आ ई अभी भाव बढ़ै छै। तऽ भाव नहि बढ़तै अखन महंगा? विदेशे के घरवाली सब एना केले है, विदेश से पैसा पठबै घर वाला कमा के। हाँ, जन हाँ। सबके 500 में नहीं मिलत, 1000 रुपया मुंह पे मार दे है। ए ओ भिनमा के बहू, भिनमा के बहू के घर, भिनमा जे गेली विदेश, देखियौ ओकर रूपे चेंज भऽ गेलै भिनमा बहू के। रूप न पहिले 4 किलो धान पर करै छलै। सुनू, हम कहै छी अहाँके, हँसुआ में दाँत कुटाइल है? हाँ या, कते बाजी कहू। तऽ हँसुआ लऽ के आब चलू। चलू ना खाना उना तऽ। बाद में बनाए, आब जल्दी। हे, वो ही है, नहीं मिली है दू। हाँ हाँ, तो वह कथी वो कते गहूम भऽ गेलै, जन नहि भेटलै यऽ तऽ तीनू कोइ मिल के उखाड़बै तऽ कोनके देरमे उखड़ा जेतै। आ कहाँ अयलै अभी ता तक लए? बोलू, बड़ आबै छियौ आ देखबो नहि करै छियै अखन तक लए। ओतऽ से ओतऽ तक लए है। मेघो लागल बुझाइ है, कनि कनि पानि पड़तै तऽ सब गहूम बुड़ि जेतै। देखी ना, गाँव में चलि आ अखन तक लए नहि अलै हँ। देखी कते अथी अखन तऽ गाँव में अयतै तब ने हाइ लाल उखाड़ि लेतै पूरे सब कोइ। केन रो। बैठ ना, बैठ ना। केना है? केना है हाल समाचार? केना है हाल समाचार यौ? के छी अहाँ? केना है हाल समाचार? आ कहि दै छी, हमरा नहि टोकू, नहि तऽ नहि ठीक होत। कहि दही ना तू अपन नाम, पूछल को कथी के छी तऽ। केना है टकू? कथी भेल? आई कथी भेल? ये कोइला घुसकै कोयला छियै? घुसकै छियै? ओने कथी ताकै छियै? हट, हटाउ तऽ, हट। तऽ हमरा उ चीज सब नहि निमन लगी है। कथी नहि निमन लागिया? चलू ना। घूमऽ चल। चलू ना। पजियाबऽ तजियाबऽ वाला काम नहि करू, हटि के बैठू ना। ए, चलू ना चलू ना घूमऽ। घूमऽ। आई बाऊ, दुनू क्यूट लागे है। हो गे, बहुत कते cute handsome है। हो। हाँ। नहि चलू ना पूरा। सच्चे में। कि my गे, एकर केस देखी ना। कते मस्त, देखिए कपड़ा सब। आ के गांव के लोग के नहीं पहने। गे, ई गांव के है लेकिन बहुते हैंडसम तो है ना। हाँ यार, एनी घुसको आओ, एनी घुसको ना। ये एनी घुसका दही ना। एनी घुसका दे, पागल छे। मम्मी, ये पप्पा। मम्मी कथी? मम्मी पापा से हल्ला तऽ। कर छी? मम्मी पापा हल्ला हल्ला करै हम छै। सब छी ने। ये देखी तो कते चिकन। देखी तऽ कते सुंदर आबै से सुंदर तऽ हम छी। ए, माँ, चुप। आइ केला झापै छी? तोरा से सुंदर हम नहीं। माय गे। कोला करे छी? कोइला कोने छियै? चलू चलू। कोइला कोने है? चलू ना। नहि जायब। तऽ कोला कोने छियै? जाउ अहाँ सब। माँ के। हाय, बैठल रहू, बड़ बढ़िया लागे छी। हाँ, बैठल बैठल, रहू। अब्बा। बैठ। छोड़ू ना, जाउ ना यहाँ से। कथी करे लिअ? बैठे बात लागे। करै ले यौ, बात करै ले नहि कानू। हम अपन पप्पा के कहि देब। पापा के अहाँ केला कहबै? से तऽ अपन दुन के देखी मैडम ना। पापा के केला अभी- कथी कहै छियै? हम अब- तऽ कुछ करै छियै? हाँ, करै छी बहुते चीज। कथी करै छियै? हमरा उ सब नहीं निमन लगिया। ये कहाँ कुछ करे से निमन नहीं लगे। त केला हमरा देह में भिरी छी, हमरा करंट लगिया। ये देह में भी तो करंट लगे है। हमरा लगिया कभी तो काल। हमरा तो एकर केस कते अच्छा लगी गे। हमरे के टी शर्ट देखी ना केते मस्त लगी। ए बटन से खोले। हमर पादो अच्छा लगी सुन भाई। आई केना बोल छी दिमाग से त दिमाग नहीं कहते ना। जे तू एकर बटमो खोल देली। ला लगा दे, लगा दे, लगा दे। हम अपने लगबै छी। लगा दे ना। ला खेत में चल गेल है कि जाने गेलिए? ला ला ए, ला ए, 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 के है ए, के? ए, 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 है ओकरा देह में केला तू सब भिरी छी, केला सटम चट करै छी। है कथी भेलै बेटा? मार दको। लूट लेलको। लूट लेलको रे? कथी लूट लेलको? कथी लूट लेलको? इज्जत। गे ये के सब छे गे हमरा बेटा की इज्जत लुटावली? गे गे गे। बेटा हैंडसम हो त कोई गे। जात ना। हैंडसम हमरा लागे कि तोरा लागी है? सुइया में धागा दुआ बेच केला घुसी आबै छै गे। हमरा बेटा के कथी के बागा जे आवो नहीं कि हम लूटे के त हमरा लूटला ले ना, लूट ना करिकबा ले, लूट ना उजार काकी ले ना, का छी छी ले ना लूट ना। जे छे लूटा के देखरा लूट ले लिया। ए ए ए, ए लाज भी ना लगी छौ। लागी छै ओ लाज बोल छै। मैं मैं माने बाप जेठ बेटी सब है केना कर छी? केना करै छी? बेटी के कर छै से कहता कोन गांव घर है? बक, माय गे बेटी के कर छी, बेटी से कोन काम है? गे गे बाप के बाप जलमैन है कता केना के जलमैन है? मरवा के रोटी खा के जलमैन है? तो कथी जा कथु कर हमरा बेटा के तू सिखाबे नहीं के गे? पप्पा एनी आउ, सबसे बेसी एनी आउ। खराबी हो क्यों माय गे? ई करी किया हमरा पर पजाबी। निर्लज है। भाग जा निर्लज्जी सब कहा के नहीं को तो भेट हमरे बेटा देखाई। जो ने कतो कोनो है गे, कोनो महाराज जी के उड़ै लिए महाराज जी के लगे। कैला यानी ये वाला बेटा हमर दूधो पिए, कटे हमर बेटा दूधे पिए, ओकरा लगे तू कथी करबे? 6 साल खियाबे पड़तौ तब जुआन होतौ। खिया देबे कि कमाई छी। निर्लज गे। बाप मतार जन्मा के इहे लागे छोड़ के दे। खानदान के त पता न हो, कोनो खर खानदान हो कि ना कि उड़ैर के आलू तोर मतारी। अहाँ तू छोड़ दे, कमा के खिया देबे छोड़ दे। पप्पा भागा जा बोले के हे एक बाप के बेटी जाए त ले हमर लूट, ले लूट। हां कथी आगे मुंह कान छी ले। लूटू। ले ले आ ना, मुंह का आ ना, दुनू दुनू आ ना। कथी लूटू? जब हमरा बेटा के लूट जाय छै से जकरा लूटा के से लूट ले ले। देखियो हम ये भागले कि नहीं से? देखियो हम लाज भी न लगी जाए। देखियो ही सब कहा लाज भी कैला हम एते सुंदर आ पुतहु एते झापर में है एगे केते सुंदर से देखी तो मिलबो नहीं करत या हमारे। छुन छुन नर मुंह ने कान गे बीच में तू दोकान सब पुतहु बने लाग छै। दिया बार के खोजबे तैयो नहीं मिले। मुंह में पदबू ना तो तोरा से बढ़िया हमर से के पाद है। हां ए, जा केन बात पर भगले कि ना? छोड़ दे भगले जे कि ना? बेटा नहीं है चल अपना से तो नहीं के जान तो है नहीं यार। पदबैया कहाँ दुनी आ पटबैया सीधी टांग सब नहीं मतार एकरा दुनू के जन्मा के पछताइत होते जे कि हम बेटी के निर्लज जन्म है खुलेआम जाय छै बलात्कार करे के कोशिश करै छै। हम कहबो केलिए एक बाप के बेटी छै त हमरा कर। पहिले छाड़ा करे छले छौड़ी के बलात्कार, अब छौड़ी करती छाड़ा के त बलात्कार। हिम्मत त हमरा जोरे भिड़ा न देही तो जान पाछे पाछे तो सार के नतनी सब नहीं तर, की कहली ताई हमर बेटा परेशान सार के बेटी सब नहीं तर, सार के पोती नहीं तर, हम आइ दिन से अकेले नहीं है वो खेत। सार के छरनेती नहीं तर। कथी अहाँ गाड़ी नहीं परबे सार के पोती के। ये हम कोन गार होई चल, सार के चल। पोती वाला चल नहीं नहीं हमरा सार के पोती भेलै। ना ना हमरा बेटा के दूध पिए वाला बेटा के केना रहल करी लंगो चंगो। छोड़ू ना अब जे भेलै से चल ना ओइ अरे छोरा सब तू धैली तो कुछ न ने कैलिया। हम नहीं केली उहे हमरा केलकी बेटा पर जे शंखा कली ना त होस के जे मोरिया हमरा बना बेटा पर पूरा विश्वास है तै पे पूछ लेलिया। हमर बेटा दूध के धोले चल बेटा ओइ खेत में हंसू सब जाइए के ना थिलुर थुलुर क के जा। ओन्ना के कहने छलैया ओकरा कि हमरा दिहा पैसा केना दोसर के दऽ देलकी, आब हम केना काम करबै। ओते दिन से कहै छली कि हो भैया तू हमरा पैसा दिया, ताहिमे कहै छली हाँ हाँ भाई तोरे देबो तोरे देबो, आइ दोसर के दऽ देलकै, आब हम केकरा ला हाथ फैलाबे जाउ। की करू नहीं करू, केकरा जी कहे लागी नहीं जी कहे लागी, हम केकरा कहिए। हे भगवान कथी भेल केना टेंशन में छी बैठल? की भेल यौ? के सब छी अहाँ सब? की भेल? अरे हमरा परेशानी, हमरा कुछो भेलै तऽ अहाँ सबके कहि के हमर परेशानी दूर भऽ जेतै। भऽ जेतै कहू ना। कहबै तब ना। है हाँ 50,000 रुपया लो लो निकालू ना। अहाँ पैसे के बात करै छियै? हे अहाँ पैसे के बात करते अहाँ मिल दिन तक कते पैसा लाए लागी। देहात में नहीं भिरू कहि दै छी हम। की होया? कहि दै छी जाउ अपन रास्ता ना जाउ एम्हर से एहिठाम से, हमरा छोड़ि दू अहाँ कहाँ सब। हे कथी चाहै छी? पैसा तऽ बहुते मिल एक बेर जी भऽ जा हमर पैसा लाए लागि गेल। हे अहाँ एना नहीं बाजू बुझली कि नहीं? अहाँके घर में संस्कार नहीं सिखेने है कि अहाँके गार्जियन? कथी के संस्कार? संस्कार तऽ बहुते सिखेने बुझलियै। संस्कार सिखेने तऽ ये ई एना पकड़ि के ताने के संस्कार सिखेने हेबऽ की जाओ जाओ अहाँ अपन रास्ता नापू। उ तऽ रास्ता नापते, हम तऽ एने रहबै ना। हेबे ए हम छी ने ओकर छोड़ रहल छी दीदी। यौ कनिका अपनो घर के गार्जियन के इज्जत राखू, बुझली कि नहीं? सुनू ना, रास्ता पर गार्जियन के मारू गोली। गार्जियन के मारू गोली। हे ए छोड़ू ना उ सब गार्जियन बहुते बड़ सुंदर छी ने तऽ अहाँ अपना घर के लागे छी। हमरा छोड़ दू, अहाँ सब ओना नहीं करू, कह दै छी। अहाँके हे कुछो नहीं बुझायल सुंदर कते। वाह हा हा बड़ सुंदर छी, जाओ ओहिठाम से, बुझली कि नहीं? सुनू ना केनका केना करै छी सब बात, छोड़ो, छोड़ दू ना, ओ छोड़ दू ना बा। ओ बा, ओ my के my केना कत दिलक यौ बा। छोड़ू ना हमरा my. हे देखो तो केना करै छी दुनू छोड़ी। ए, उहे छौरी है कथी कहलको? हमरा देह में जबरदस्ती नहीं ना भेली। तैया हम मौगा छी जे नहि लहि सकै छी। रे सार नेमो जका निचोड़ न दे लाज न लगी, चल हट। आब हम अपने टेंशन में छी, एकरा सब कथी कहिए हम? हम पूछै छी, शरम विचार बेच के तू दुनू पी गेल छै? शरम विचार दीदी तो ना करबे करती है। बाप ना हो, आ बाप मतारी ना हो। कम सारा विचार बाप तऽ मतारी इतना ठाव तऽ बाप मतारी के इज्जत तऽ कम से कम रख। कथी कथी की केकर बेटी है, केना उदाम चली छै। हाँ। शरम विचार ना लगी छौ? मुंह कान तो अपना देखता केते कीर्ता छी जे कुत्तो ने पूछतौ। कियो के छै? हे की कहियौ, हमरा बेटा के रहल चोरी में परेशानी करी। कहाँ पे ई लूटि लेले दुनू- छली कह ना। हाँ। आ ई हमरा कथी कहै छै? हमरा पटा न लू, हम आगे 50,000 रुपया दऽ देब। निर्लज जी बेलज जी। सीताराम सीताराम। देखबैया हे। यो दुन ना। कथी तू हम आगे? ए ले। हाँ भैया, हाँ हाँ। ले ना। हाँ भैया। के ले ना के। हाँ भैया। ले ना, ले ना, हाँ, ले ना, ले ना। भैया से हमरे से ले ना। हाँ पापा। मुँहे कैला लगबै छै? जमा ना ना, ले ना। ओकरा ले ले। जेना मसाला पीसी से तेरा पीस देबो। हां केना पीसी से? हट हट हट। के माय निर्लज जी। केना धक ले। देख रे तो। बा, ई बड़ बाप जे छौड़ी गाय। कथी बाप जेठ छौरी है पागल। बाप जी। केते बाप जे छौड़ी सब है। रे सार, आ तोरा देह में घून लागि गेल हौ? हमरा देह में घून नहीं लागल, हम आइए। टेंशन में छियै। अहाँ मर्दावा छी कि मौगी छी? चूड़ी कर के रहो घर में। रे जेना लोग पान खा के थूक फेंकै छै तेना ओ छोड़ के थूकड़ देतै। हो भैया, तऽ हमरा मुँह देवे पहाड़ पड़ल है, तऽ हम ओकरा सब साथे जाउ मुँह लगाबे? केतना पहाड़ पर रहतै तऽ छौड़ी ओना। कथी भेल तोरा से? हमरा भैया एक आदमी कहने छल 50,000 रुपया देबो। हाँ। आ उ टाइम पर नहीं देलकै, आ दोसर आदमी हमर अथी घर में ताला मारि देने हवे। आ तब बीच में उचरल छौरी? तब चलि एलू छौरी तऽ कहा तऽ उ छौरी साथे हम लड़ू कि घर के टेंशन में रहू हम? कहा तऽ तू। कते रुपया के काम हो? 50,000 रुपया के। ए, एना कर। हाँ। 25,000 रुपया हम दे सकै छियौ। देबो भैया? हाँ। चल चल आ, दे दियौ 25,000। चलू ना घर, घरे चल। चल। चल, चल, छौरी में के चक्कर में नहीं ना। चल ना, डर लगै हो तोरा, चल।